नेपाल वाली। हाँ दीदी। आइ बुढ़वा भरि दिन नहि देखलियै, कहाँ गेलखिन हन? हटिया गेल छथिन बाजार। सहरसा वाली। हाँ ये दीदी कहू। आ बुढ़वा कहाँ है ये? बुढ़वा बाजार गेल छै ने साग सब्जी लेबै लए। हाँ, हमरा कहि के नहि जाय बुढ़वा, लेकिन बुढ़वा नहि कहि के गेलै? हँ नहीं, हमरा बुढ़वा कुछ बाजबे नहि करै छथिन। हिनके तऽ चाहै छनि जे चाहै छी से की बात करै छै। नहीं, से बात नहीं कहियो, बुढ़वा के बड़ दिल में दया छै। बुढ़वा की है कि तीनू पुतोह पर दया धर्म रखै। तीनू पुतोह पर नहि, हिनके पर रखै छै। कहै छलै कि जे साग सब्जी कनिया सब कतऽ जाय जाय गेल हो? कनि पानि तानि लाबऽ, कनि बहुत थाकल छी। हाँ बैठो। एते दूर से हाँ, एलहुँ लो से। बाबू पानि। आओर कनिया सब कतऽ गेलखिन? सब यहाँ है। नेपाल वाली। मुँह गरही सब। ये नेपाल वाली। ए लऽ जा कनिया, केकरा तू होइ छै लऽ जा, सामान? तू रखिया, ककरो नहि दीह। ई कथी अनलखिन हन? सब्जी देखलियै? सब्जी आर छै। आय, आय, केकरा आमो सामान खरीद देलकै? के। आमो सब छै। हम कहै नहि छलहुँ जे बाकी हमरा हम अहाँ सब कुछ नहि छी। हमरा कोई नहि बाकी मानदान पुतोह करे। पर कनिया जो भी मानदान करे छ, तू है करे छ। देखू। आब की करिए, आ ये सब हमरा बड गैर पड़लक कनिया। सब दिन सबके टकरा दे, बुढ़वा के क्या गारि दै छै? अहाँ सब अहाँ सब खाइ लए दै छियै? जे हमहूँ ने गारि पड़लियै बुढ़वा को। आँय, तऽ बुढ़वा नहि तऽ भात खा के बोलबै। नहाय छलहुँ से कल पर बुढ़वा। ये एगो बात तऽ उ बात तऽ कहि दै छियै, सहरसा वाली जहिया जे कहे हम ब्लाउज पहिने जहिया जे बैठा ने ब्लाउज कनिया। बुढ़वा हम मेला देखै दिन बुढ़वा से जे अच्छा, ब्लाउज के ठीक जे है, रस्सी बैठ। बनाबै छलै ताहि दिन की हेतै? बाबू ओहि पर बैठो। बुढ़वा सबके बुढ़वा के छीछा कहबै ने तऽ हिनका समझ मे नहि औतै। हमर ब्लाउज फाड़ि देलक बुढ़वा। की करिए कनिया, हमरा कॉले पर से हमरा देखो तुम, हम साबुत रखने छियै, देखो पूरा फाड़ि देलक ब्लाउज। तऽ बुढ़वा सुन तऽ पूरा फाड़ि देलक। तऽ बुढ़वा सब बुढ़ारी मे बुढ़वा सब फाड़बेबै तऽ फाड़त नहि। बुढ़वा हमरा लिखे के लिए कोनो हमरा कनिया जवान कहते जुआन छलै नहि राख। हे बाबूजी, खाना निकालि दो। हाँ दोस्त न, कनि खा लेबै द कनिया। दीदी कहथिन। ई ई सहरसा वाली के ब्लाउज है, हम हेम कऽ देलहुँ, बुझलियै? हाँ हाँ। एगो बात कहै छी, सहरसा वाली पाइ दै मे बड कष्ट करै है, बुझलियै? की कहै, बेचारी के थोड़ा तंगी हेतै ताहि दुआरे ने। तंगी है तऽ हमहूँ तऽ तंगिए छियै ये। हमरा कोन सा से महीने महीने मनी ऑर्डर कऽ दै है? हमरो तऽ देखो, 2 रुपैए लए ने हमहूँ भरि दिन आँखि कान फोड़ै छी। हाँ, तऽ सही कहै छथिन। एते नीक ब्लाउज एहि टोला पड़ोसा मे कोनो सौतीन जे सी दिया। आब सहरसा वाली के 4 गो ब्लाउज हम प्लेन ब्लाउज फ्री में सी देलिए। दीदी, गर्मी में तऽ काम करै छथिन से। बहुत गर्मी गर्मी है छै, तऽ एते चूल्हा काम। चौका हिन टेन। हिम्मत वाली बात छै। बहुत। कुछ कहथिन ने सहरसा वाली? की कहबनि, ब्लाउज हमरा नीक सी के दिअ तब ने कहबनि। नीके ने सी एकरा के तऽ देलियै। एकरा तऽ जहर लिया, हमेशा जहरे उगलै। जहरे। उगला भाई। एकरा तऽ पता नहि। देखै देखै कोइ 50 रुपया ब्लाउज सियै छै, झंझारपुर मे सी के सिया के अबै छै ये 30 रुपये ब्लाउज। ये एते तेज नहि बाजू। तेज एतऽ की बाजू? नहि तऽ हम सुआ से हम सी देब। सी देबै, सी ए कनिया, कनि हमर कुर्ता कनि सी देब। हाँ। कुर्ता लऽ के आयल छियै। हाँ बाबूजी, सी देबनि। कनि सी दऽ तऽ ल ने, नापो लेब। हाँ। हाँ, नाप लेब। कमरो आर के नाप लेब। हाँ। कमरो के नाप लै छियै। हाँ, तऽ नापि ल ने हमरा। बुढ़बा आ ओहि समय जे एलखिन रहे पुतोह के जे ब्लाउज सी के पाइ दो पहिले। हम दऽ देबऽ की। नहि, नहि। कहे ओकरा ओकरा my के वृद्धा वृद्धा पेंशन मिले सब माछ भात खाली मौगी आर के खिबै, हमरा आर के दीदी, गाय नहि पढ़ि सकै छियै, शरम लगै ये छै दीदी, हमरा। बुढ़वा के शरम नहि छै तऽ हिनको नहि शरम हेतै? कनि हटि कऽ बात करू। की भऽ गेलै? आइ बुढ़वा हमरा छै। बुढ़वा हमरा कहबनि तऽ कहथिन की जे ई जहर उगलै। ये हम बुढ़वा हमरा नंदोसी लगथिन। नन्दो। बाप रे, बाप छै। बुढ़वा सब से मजाक छै, कऽ जाइ छियै। देखऽ देखऽ तऽ, देखऽ तऽ, बुढ़वा से मजाक नहि करै छै। लिअ सहरसा वाली। करे जाय जाय, देखक तऽ। आइ कथी लोक और बुढ़वा लोग छै बुढ़वा। ई ई ब्लाउज एकदम सॉफ्ट ई छै। ब्लाउज कनि हुनका दो अंगना दऽ देथिन। केकरा के कनिया? अथी सहरसा वाली के अंगना। ठीक छै, दऽ हका पाइयो दे देतऽ ने। हम पाइ की, सहरसा वाली पाइ देने, ई 50 रुपया दोत ने तऽ तऽ हमरा हम कनि हिनका तारी पिए ला हिनका दऽ। जांघिया सी देबनि। तारी पिए ला हमर दऽ दिअ। हमर साउस के दऽ दिअथिन हँ। तारी पिए ला दऽ दऽ ने, बाल बच्चा आर कोई नहि दै है तारी उरी। बुढ़वा एखन खुदरा खुदरा रहै, लेकिन एखन तऽ की खतम कहिया भऽ गेलै। कुर्तो हम नहि तऽ सियबऽ। हलथुन, हम दऽ दै छियनि, कते लथिन? हाय, बुढ़वा पिया कर किया करे भांग गाजा के दऽ खाइ। देथुन, आब खेते आब तलब नहि, छै तऽ नहि। की करतै? कनि दऽ दऽ ने। ये एक तऽ अहाँ सब जाय जाउ, ये बड गर्मी है, यहाँ से जाय नापो जाउ, लेब, जाउ, जाउ। हम जाइ छियै। हाँ जाउ, नाप लै छियै हम। आ बुढ़वा दारू तारू पियै छथिन? नहि कनिया, नहि पिए छै। की कहियै, ये छै ने कमर में बड दर्द होइत रहै छै, ओही के दवाई लेथिन। हाँ दवाई। हाँ, हाँ, बुढ़वा पैसा लेथिन तऽ हम दवाई ला देबै, लेकिन दारू ला नहि देबै। बुढ़वा के दोसरे, बुढ़वा के दोसरे दर्द है। हमरा ये सहरसा वाली और नेपाल वाली है बाबूजी, पुतहु आर का दूध नहीं लेता है? लेते ने कनिया कतऽ जाय जाय गेल हो? बर्तन लाओ ने, ये बड़ लेट बोले तऽ बारिश में एते भीज लेट गेलै। किया कऽ दै छथिन काकी? कनिया दूध उध काकी कर जरा घर अंगना बड़ काम है, ये कनिया पुतहु के तक रहे, लेकिन अहाँ सबके एलो हन कते दिया लऽ लिअ ने कनी ज्यादा दूध। कते लेथिन दीदी? हम नहि ले, पानि फेट कऽ दै छै दूध। नहि लेथिन? हम तऽ डिलीवरी करै एकर छी। मुँह में पानि फेटल है। नहि, पानि पानि फेट कऽ दै। बाबू से बात करू। नहि, पानि फेट दै छै बाबू से की है बात बुढ़बा, करबै? एते सालो साल से दूध दै छै, आइ तक नहि दूध में कनिया, पानी नहि नहीं है। कनिया, आ पुतहु आर एलकै एगो सहरसा वाली ओकरा आरके बस चिकनी नहि जे है सब ज्यादा पानि में पानि पानि करै नहि छै। कनिया, ओकरा आरके बस नहि एक पुआ लै छै, चलतै। पहिले दूध नीक। हम पाइ दै छै अभी। अरे, लिअ ये नेपाल वाली आ यहाँ के गोतनी नहीं है नीक जे कहियो। हम पाइ दै छियै। अहाँ दूध टेस्ट कऽ के देखबै जे केहन लगै छै, गरम कऽ कऽ। हमर दूध ने तऽ नीक छै कि बात खराब नहि छै? करे आ बात करे ला चल। हाँ, हम नहि लेब दूध। चम चिकनी कनी। लिअ कनिया, पाइ लऽ। ढोंगा दे। ये कैसो देलखिन? काल्हि फिर हम दऽ देब। अभी बेटा आर की कहिए, कमा कमा के नहि दै जाइ जाइ छै, खाली बोह आर के कोच्चा में भरै छै। नहीं तो हमर गायो नहीं लगे बिक्सके वाला है, बुझलिए नेपाल वाली? अहाँ अपना छोटकी गोतनी के भाव स्वभाव नहीं है नीक, अहाँ के मुंह थोड़ के बुढ़वे के देख के। अहाँ छोटकी गोतनी के भाव सब ई अहाँ किया बैठ के जाइ छियै? अहाँ हाँ आइए अहाँ अगर एना बाजब ने तऽ एक झोंक भऽ जायत। छोटा धऽ लेब। जा, हाँ, सब अंगना सब जा नहि देब, सोच के लेब आ पीच देब। सौ तीन कहीं के एक दाँत नहि। सारा जे दूध बेचैया। आ चुप रहू तऽ ने भऽ गेलै। पानि वाला दूध बेचैया। भेलै।